गे दाय सब गे गे गोदना गोदाय ले रे गे गे सुंदरी चुनरी मुनरी सब गे दीदी सब गे गे गोदनमा गोदाय ले गे रंग बिरंग के गोदना गोदै छियै गे पेड़ पार पौधा पार जंगली पार घर के पार जे चंपा चमेली जे रंग के कहबी से रंग के गोदना गोद देबौ गे गे गोदना गोद ले गे गोदना वाली। हाँ। गोदना गोदै छी? हाँ, हमे गोदना गोदै छियै। आय, कथी सब पारे छी? गे दाय, गे दाय, रे रे, तू गोदना गोदेबही? हाँ गे, हम गोदेबै की? खाली मोगिए गोदेतै गोदना? मर्दाबा के रे नहीं गोदाबे के सब? तोरा बहिनिया नहीं छौ घर में? मैया नहीं छौ? तोर बहू नहीं छौ? ये सब है, तू इधर आ ना कर, गोद देना हमरा गोदना, अंदर आ ना। तोरा गोद देबौ? हाँ, एहि पर हमर बहू के नाम लिख दे हाथ पर। रे, तो सुन ले, जेबो वही साथ पर नाम जे लिखेबी त 1500 रुपया लगतो। अगे तोहर सबके त बुझाई वेशभूषा छोड़ के सबके रेट उहे पर पड़ल हो की? रे, तोरा नहीं काल्हि खुना पता छौ। 50 रुपया में गोद के गेलै हन। 50 रुपया में ऐरी गुइरी वाली गोद के चलि गेल हतो। हमरा अबैये में कते बंगाल से खर्चा भेलै हन से जानै छी? सुन ना। ई झुलनी गोदरा वाली छै, 2200 रुपया लै छै। तोरा हम 1500 रुपया कहलियो। 500 रुपया दऽ देबो, चल। 500? हाँ। नहीं रे, हम नहीं जेबो, ज्यादा ओइ टोल जाइ छी। हे हे, सुन सुन, 100 रुपया और लऽ लिअ, 600 रुपया। आ ना, कनि गोदि देना। ओ बहू के शौख लागल है तें दुआरे हाथ पर आ ये। पैसा अब नहीं छौ? नहीं, 600 रुपया दऽ देबा। रे, लेकिन गोदि देबो। ये आई जे हमर लास्ट के मंत्र छै से नहीं देबो, चल। आ ना, गोदि देना, आ आ जा। उतरहि राजा साये अइलै एक नाटिलियो रे जान रे, जान अइलै एक नाटिलियो रे जान रे, जान रे, बैठ रे गेलै देह री बैठनिए रे जान रे, जान रे, बैठ रे गेलै देह री बैठनियो रे जान। कहाँ गेल किया भेल सुंदरी पुतहु रे अरे। आय। हम तऽ तू कहियो जे मजाक तू करै छी। ये मजाक हम कैला करबै? ले गोद। रे, तू गोदेबी? ये तऽ की, हम नहि गोदायब? हमरा नहि शौक है गोदाबे के गोदना। रे, तोहर बहू नहि गोदेतौ? नहि, हमर बहू नहि गोदेतै, हम तोरा गोदेबै। बियाह नहि भेलौ हन? बियाह भेल है। तऽ कनिया कतौ गेलौ? के? कनिया। कनिया है कन घरे में कतौ है, तऽ खाना उना बनबै होतै। हाँ। जल्दी बोल, सुन ना। हाँ, अच्छा ये पहले बता जे सात सात मुंह सुइया से गोदेबी या कि मशीन से गोदेबी? मशीन देख। के तो लगबे करतो ओते पैसा। मशीन से नहीं गोदाब, सुइया से तू गोद दे। आँय? बढ़िया से नाम लिख दे। हमर बहू के कथी नाम है पता है? रे रुक, सब बताबै छियो। कथी नाम छियो? अंगूरी। अंगूरी? हम्म। अच्छा, ठीक। अंगूरी है पर लिख दे। सुन ना, जय गोदना वाली। हाँ, बोल ने। बाप रे, तू तो बहुत स्मार्ट लागि रहल छै। अरे। अरे, तू कुमारे छी कि तोहर बियाह भेल हो? रे, हम जे बियाह हमरा भेल रहै तऽ हमर सिया नहि एतै हमरा साथे। ओ। अखन नहि हम बियाह केलिए हँ, कुमारे तब ने हम छी। अपना फ्री फाइन घूमि रहल छियै। कुमारे छी? हाँ। आ, ये तब तऽ छोरा सब खूब उछनल करे छौ तोरा साथे रा। रे रे, कोन बंघा के पोता हमरा उछनल करतै? भतीजवा के पोता, ओकरा जे छै से बाप के से रे से हम कर देबै रे, के करतै रे? ठीक हो, बोल। तुझे देखूं ना तो चैन मुझे आता नहीं, तुझे देखूं नहीं तो चैन मुझे आता नहीं, एक तेरे सिवा तो मैं। रे, कते तू जे छै से कोमल सुकुमार के छी रे। ई तऽ सब दुलरी मौगी सब एते जे छै से बाप रे बाप, बाप रे बाप करै छै। गे, सुइया कते मोट के रखने छी से नहि देखै छी? रे, सात गो सुइया छै तऽ सात गो सुइया से गोदबो तऽ एहिना ने हेतौ रे। बाप रे, बड़ा दर्द करे, बिस बिसाय के। चोट लगे तुझको तो दर्द मुझे होता है और भाई भाई में एक सही होता है। रे, एना ही होइ छै, कोइ जे छै से दर्द के नहि अथी कर। बाप रे। बीचे ठैया गोधिया लिलिया छौरी बहुआ केरा नमुआ रे जान, बहू के तू नमुआ रे लिखिया कि सब देवी दनम रे। रे रुक ने रे, भऽ गेलौ आब, एके अक्षर और बचलो हन। बाप रे बाप। बहू के तू नमुआ रे लिखना कि सब देवी दक्षिणा रे जान, रे जान रे कथी दे में दक्षिणा रे जान, रे जान गोदाई रे लही बहू केर नमुआ रे जान। ले रे, ई तऽ लगै छै लट छिलकी छौरी से तू ज्यादा जे छै से अथी सुकुमार छै रे। रुक। बड़ा दर्द कर गए। अब पाइ दे, आब हम झाड़ि देबो, ठीक भऽ जेतौ। सुन ना। हाँ। अपन झाड़ देना। नहीं, पहले पाइ ला। झाड़ देना, पाई तो देबे करबो, जब हम छियो तो पाई देबे कर, झाड़ देना पहिले, झाड़। नहीं रे, तू हमरा पाइ नहीं दे, हमरा विश्वास नहीं होइयो। देबो कर, झाड़ देना, देबो पाई। खुद सब बाजार चल जा जा, खाली में सब जा जा, दरभंगा पैसा पे जा जा, खाली हो जा, कोलकाता वाली सब जा जा, खाली हो जा, थू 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 ले। आब कनी आराम भेलो। हाँ, आराम हो गेलो? हाँ, आराम भऽ गेलो। सुन ने, हमरा पाइ दे ने, फिर दोसर टोल जेबे, हमर माय ओहि टोला में छै, फिर खोजैत हेतै। सुन ना। हाँ। पाइ कथी लए लेबै तू? रे। पाइ लऽ के की करबै? रे पाइ नहि लेबै? ना, पाइ लऽ के की करबै? सुन ना। रे बंहा के बेटा रे, हमर देह में कैला चिपकै छै रे बंहा के ना। भतीजा? सुन ना, तोर बियाह नहि ने भेल हौ? रे बंहा के भतीजा रे, हमर बियाह भेल छै नहि भेल छै ओहिसँ तोरा कोन मतलब छौ? सुन ना, हम चाहै छियौ कि तोरा हम रानी बना के रखतियौ। हैं? महलो के रानी बन के रहिते। पैसा रे के बंहा के भतीजा, सुन ना। बंहा के नाती, सुन। ए, सुन ना। जे नटिनिया के चक्कर में पड़े छै ते झुलनी हम सब जाने छी, हमर माय सब साप कीड़ा गिद्दर माकर हम सब सब खाइ छियै, तऽ हमरा सब जे बियाह करबही तऽ एके दिन में खत्म भऽ जेबही, जिंदा नहीं रहबी। ताहिके लऽ कऽ पैसा दे हमरा, जाय दे। पागल छी। सुन ना रे गोदना वाली, तू 500 रुपया लेबही आ चलि जेबही, आ हम तोरा महलो की रानी बनबे ला चाहै छियौ, बुझलिही? तू एक बेर खाली हमरा I love you कहि दही आ तू हमरा से प्यार करे लगही, ओहिके बाद देखी ने तोरा रानी बनेबो। ई सब तू गोदना गोदनी गोदनाइ तू छोड़ि दही। ई बात कहि रहल छी? हाँ। हमर माय खोजैत हेतै ने। माय के माँ ना बोली, जब भी दुनू आदमी बियाह कऽ लेबै तऽ माय के फोन कऽ के कहि दीहे। लेकिन हमरा सबके तऽ एक बेर कहलियौ जे साँप कीड़ा गिद्दर माकर सब खाइ छियै, कोई हमरा बात सबके नहीं। पूरा विष भरल रहै छै। उ सब तू तू छोड़ि जिंदा नहीं दिहे। रहबी। उ सब तू छोड़ि दिहे, तोरा दवाई सुइया सब दिया देबो की। सच कहै छै? सच कहै छियै। हाँ। हाँ। की नाम भेलौ तोहर? हमर नाम भेलै मंगला। मंगला? हाँ। सुन मंगला, की? आज तक तऽ हम एतेक देश विदेश सब जगह जे छै से गोदे लग गेलियौ और घुमलियौ, हमर माय कहाँ कहाँ घुमेलको, लेकिन कोई जे छै से एकोटा हमरा नहि लड़का छौड़ा सब भेटलो जे एहन हमरा बात कहतै। लेकिन हम तोरा कहै छौ ना, तू हमरा बड़ नीक लगली। लेकिन आ ओहो से नीक तोरा ई मांग पर के साँप लगलै। रे हमर माय साँप एहि दुआरे पारि देलकै हन जे चिन्ह देलकै हन जे ई साँप खाइ छै। ओ चलो कोई बात नहीं, सुन ना। हाँ बोल ने। ई सब धर एते, चल आब अंदर। तोरा घर में तू कहली हमरा बियाह भेल छै। तऽ बियाह भेलै तऽ की भऽ गेलै? छोड़ ना ओकरा, हम पूछै छियै जे बहु बुझी हमरा एको रत्ती नहि नीक। हाँ। भले सुंदर है लेकिन प्या लागल है, आ पूछी कथी प्या लागल है? कथी भेल छौ? तऽ दाँत ऊँच है अगला, हे एना के गति तीन नहीं करके। हाँ। जब ये चुमा लेबो ना हाँ। तऽ दाँत आगे में चलि जेतौ, गड़ि जेतौ लोल में, खटाक सन कटि जेतौ। बाप रे बाप, तखनी तऽ मन हमरा तते गुस्सा चढ़ि जेतौ जे मत पूछ। हमरा एको दिन नीक लगै है? अरे तू जे हमर बहू बनि जेबही तऽ पूरा प्रॉपर्टी तोरे लिख देबो ना। हमरा लिख देबही? लिख देबो, ओकरा भगा देबै घर से बाहर। पहिले हमरा देह से बीच पूरा बिख भरल छौ, खत्म करबी तब ने। खत्म कऽ देबो बिख के। केहन केहन बिख के हम निचोड़ के पी जाइ छियै तऽ तू कोन छी कली छी? हाँ? हाँ। सही? सही कहै छी, एकदम सही कहि रहल छी। अरे तू हमर जान भऽ गेलही, आब हमर दिल के गे, टुकड़ा। गे, गे, कथी करै मर्दाना, कथी करै छियै यौ? हाँ? कहाँ कुछो करै छियै? आइ कथी करै छलियै अहाँ यार? गे, बहिन। ना वाली छै गे, देखी गे। गे, गे, केना तू जे छै से लट लट करै गे। छी गे? गे, तोहर से के फुसला लेलियौ की गे? हैं? उल्टा चोरी उल्टा सीधा चोरी करे छै, उल्टा हमरा से फुसला ले ले दुनिया के से चोट पर चोट मिललो छै ठाड़ भ के हमरा कहै छै तोरा से के फुसला ले ले ए मर्दा हमरा तोरा इहे कारण नहीं भेटलो हम तोरा नहि नीक छियौ हैं नहीं, हमरा इहे नीक लगै है। एकरा में हमरा सब कुछ भेट रहल है, आयरन, कैल्शियम, पोटासियम, एहिमे सब कुछ भरल है, लेकिन तोरा में कुछो नहीं हो। आरन हम अखने आरन देखा दे छोरा मर की बात बरोनी पर हाथ छोड़ने छोड़ तोरा कौन कर दे फोन कर दे। अरे सुन, पैसा ये पैसा तोहर भतरा दे देलको हन नमुआ देख। सुनना, तो तोर फोन नाम लिखल है ना हाथ पर, गोदना गोदलिए हन। आ फोन करबो अंगूरी तऽ छै। देखिए, अंगूरी लिखल है ना।